कोनो काम? एकटा काम छलै बात कहऽके। कह ने, कहबह तब ने बुझबै। दीदी, भैया कथी बजै छलै चौक पर? कथी? से अहाँ कहै छी बाबू मायके नहि अथी करऽ लागी, खर्चा सब नहि दिअ लागी, भगा दिअ लागी। तोरा बुझाइयो कनिया, ओहि दिना बाबूके इलाज ला के देलको 25,000 रुपया? हमही देलियो ने। उहे तऽ हमरा नहि विश्वास होबै छल। अहाँके देवर कहलक यऽ तऽ हम कहलियै हम जाइ छी दीदीसँ पूछऽ। ओ केहन ही सोच के से नहि बुझै छह कनिया। अपन बड़ाइ छलकबै छी लोक ला, हम बोलू बड़ नीक बेटा छी, हमर घरवाली बोलू बड्ड खराब। नहि देखै छौ, हमरा नहि देखऽ चाहै छै। उही अहाँ दिया कहै छलै कि बाबू बाइ मायके रखतै तऽ हम नहि रहबै, हम चलि जेबै घरेसँ। ए, से कहै छलैया? तऽ नहि रहौक ने, तऽ ओकरा के कहै छी रहल? अहाँ के। हमरा दिया? हँ, बोलू हम नहि रहबै घरमे से कहै छलै रमौल वाली सब कोइ। तऽ माय तऽ हेबे नहि करो, माय तऽ चलि गेलो कहिया, बाबू ही एगो। आ हम ओते मानै छी, अपनो बाबू से बढ़ि कऽ बाबूके मानै छी। हमर घरवला हमर शिकायत करै छलियै नहि, ओ लोक ला हमरा खराब बनाबऽ चाहै छी कनिया, हमरा देखऽ नहि चाहै है। बाप ला तऽ नीक कहियो बनऽ नहि सकलै, आ लोक ला जाइ छी नीक बनऽ, हमरा बुड़बक बना कऽ। आइ अती ने बहुते सही लेली हम, देखबी चाही मर्दवा के हम खेला हम। उहे तऽ दीदी, अहाँ नहि जन छी, बेटा कतनो दुख देती नहि तऽ बेटा मतार बापके नजरमे नीके रहतै। अपना सब कतनो नीकसँ रखबै तऽ अपना सब गलत भऽ जाय। अच्छा हो ने, भगवान सब देखी कनिया, ओहि ला तू चिंता नहि कर, किनका जरि जती तरकारी। इहे मौका है, एहि मौकामे तऽ हमरा कुछ ने कुछ फायदा उठाबऽ पड़तै। लै छी बाबूके निकलि जेबै। की करिए, ऐसा समय है हमर करे वाला ई सब। अब समय छल कि कम से कम बैठ के खैती, आराम करती। रात भर देह दुखाइत रही आ तैयो बेटा के डर से हम काम करै छी। की करू नहीं करू समझ ना अबैया। कथी करै छौ बाबू? हौ आय बौआ छा। आइ हम तोरा ई सब के कहला कह करला? आ ई न करबो तऽ खाय ला देतो हमरा? ए? बुझाइ छौ? छोड़ ई सब, गोर लगै छियौ, तू ई काम सब नहि कर, हमरा बुते देखल नहि जाइ छौ ई सब आब। आ ई नहीं करबो तऽ बिलटौआ रह देती हमरा घर में। आ कहा तऽ तू। आयो बाबू, एकटा बात कह तऽ, हम तोर बेटी नहि छियौ? आइ तू हमर सोना बेटी छ। तू हमरा जन्म देने छौ तऽ कथी हमर ओतबो हक नहि बनी कि हम तोरा बुढ़ारी में राखि कऽ खियाबऽ पियाबऽ सकै छियौ? कर सकै छ, मगर देखला हुआ कोनो तू बाप। चल अभी ता, चल हमरा बाप से बढ़ कऽ ढौआ रुपैआ नहीं। अब हमरा घरे चल, तू ये नहीं रह। तोरा घरे हम चलिया? बिलटौआ रहे देती हमरा तोरा घरे? हम छी नहीं, हम सब से लड़ लेबै, लेकिन हम तोरा ये नहीं, ई काम सब तऽ नहीं छियौ करऽ दिअ वाला। ओकरा सबके ई सब धन संपत्ति लऽ कऽ रह दह। इएह लऽ जे तोरा खियाबऽ नहीं सकै छौ एक रत्ती से, तोरा ये ला रखतो कथी आय? केना करबा? तू अभी चला हमरा जरे, हमरा घरे, यही घर के त्याग दहो, रह दहो ओकरा सबके एहि घर में। कथी हम तोहर बेटी नहीं छियो? बेटी बेटा बन के नहीं रहे है? तू अभी चल हमरा घर। केना करू? कहलियो हँ, लाठियो छूट गेलै, ले ले आबू हम। लाठी ला तू मारे छा? चलो ना हमरा ओइ ला मारे लाठी है। लाठी हो? हो तो कथी? जा दीदी आ बाबा कहाँ जाइ? जाइ छी माय से पूछू। बाप रे बाप, कते टमाटर छलै बाड़ी में। रसीली कनिया, आ रसीली कनिया। हाँ दीदी। आ देखो बाड़ी में कते टमाटर छलै, हम तोड़ के आनि देलियो। हँ, आधा तू लऽ लिहा, ला ला जा। माय। हाँ। बाबा आ दीदी कहाँ गेली? बाबा दीदी कहाँ गेलै? हाँ। हम की जाना गेलियै, हमरा कहबो नहि केलकै। यऽ कतऽ देखलही? रास्ता में देखली। रास्ता में जाय देखलियै? हाँ। कतौ चौक चौराहा लऽ गेल होती कुछो खियाबऽ पियाबऽ बाबूके। कतऽ जतै? जैती तऽ कहि के नहि जैतै। चल खाइ चल। बस कनिक दिन अहाँ इंतजार करू ने। कनिक दिन, कनिक दिन, कते दिन इंतजार करब कहू तऽ? अरे कैले अहाँ तमसाइ छी? बस रमोल वाली हाँ कहि देतै, चलब। कहिया हाँ करबती कहियो तऽ? कहतै हाँ, अहाँ टेंशन नहि लियौ ने। अहाँके बिना हमरा नहि रहैके मन करिए बा। तऽ हमरो तऽ अहाँ बिना रहऽके मन नहि करैया। तोहि ला तऽ कहै छी जल्दी कर लू शादी तऽ। सबके मनबऽ पड़तै। देखियौ, रमोलो वालीके हमरा कहऽ पड़त जे तोरासँ तऽ बेटा होबऽवला अइ नहि, तेँ हम बियाह करबै। आ जँ नहि मानतै तऽ ओकरा तलाक दऽ देबै। सही। के अहाँ नहि टेंशन लिअ एहि सब लए। लेकिन हम अहाँके बिना नहि रह सकै छी, जल्दी बात करब। हँ तऽ हमहूँ तऽ नहि रहि सकै छी अहाँके बिना। आ रहलै बुढ़बा, बुढ़बाके की दशा होइ छै नहि होइ छै से भगवाने जनै छै। बस कनिक दिन अहाँ इंतजार करू। कनिक दिन, कनिक दिन, कते दिन अहाँ इंतजार करबै? कते दिन छुप छुप के भेंट करबी कहू तऽ? अरे रमोल वाली के बस हमरा हाँ में हाँ कर दिअ ना, तकरा बाद अहाँके अपना घरके हम रानी बना कऽ राखब। रानी कहिया रानी बनायब कहू ना? नहीं हमर जान तमसाब, ये रमोलो वाली मानि जेतै। ठीक छै, ओकरा बस कहऽके छै जे तोरासँ तऽ हमरा बेटा होबऽवला अइ नहि, तेँ हम फूल कुमारीसँ बियाह कऽ रहल छी। अहाँ टेंशन नहि लिअ। अच्छा, ई मेहदी अहाँके हाथमे बड़ नीमन लगै है। अहाँके नामके लगेले छी ने, ताहि दुआरे बहुते लाल भेलै। एकटा गप कहू, हमरा घरमे आओर कथू प्रॉब्लम नहि छै। एकटा प्रॉब्लम हमरा बुझा रहल है, हमर बाप साहेब नहि मानै। कोइ ला ना मानती यौ? दोसर पुरनका ख्याल आबि छै, लेकिन हम ओहन नहि छी। नहि मानतै तऽ बुढ़बाके घरसँ भगा देबै। हाँ, इहो तऽ सही बात है। अरे अहाँके लागी हमरा जे होतै से हम करबै, अहाँ टेंशन नहि लिअ। सुनू ने, बेटा सब चलै छै। हाँ चलू, हम कोइ देख लेबै। की विचार? हाँ, चलबे करू। ठीक छै, कनी देर आओर बैसने नीक। घरो जाइके छलै ने, मम्मी से देखी छी बाजी लगे। अरे नहि कथू हेतै। चल जाइ छै। चलू ठीक छै, अहाँके विचार हेतै, चलै छी। चलू। आउ, नहि ठीक छै, हम जाइ छी ओरिया कऽ। बाय। बाय। हेलो। हाँ। कतऽ छियै? की बात? भरि दिन बौआइते रहै छी। की बात है से कहू ने। घर नहि नीक लगैया? आबि रहल छी। आउ जल्दी से, अहाँसँ बात करऽ के हमरा। अच्छा राखू, अबै छी। जल्दी आउ, जल्दी। हाँ राखू ने। बिना गलती के हमरा से तू चपाटू ने। आइ देखबी छी खेला, हम बहुते सही लेलिया, बड़ सधुआ बनि गेली हम। बाबू, कोनो चीज के टेंशन उंशन छो हाउ? कहै छियौ कथी कहैत होतै बिलटौआ हमरा? कथी कहते? कुछो नहीं कहे। सुन, एकटा बात कहै छियो, प्यास उआस जे लगतो ना तऽ ये वाला बोतल के मुना खोल के ऊपर से पानी पी लिहा। बोतल से हम नहि पी छी कहियो बोतल से, गिलास नहि रखने छा? हम अपना घरे गिलास वाला सिस्टम नहीं छी लगेने। अब हम सब भेली मॉडर्न आदमी, एते नीक घर दुआर है तऽ ओहिमे हम गिलास से पानि पिए जाउ? तोहर जमाई सब ने विदेश में एहने वाला पेप्सी के बोतल में पानि पी हो। पेप्सी के ए आ कई घड़ी तू गिलास में पानि पीबा, हम कते गिलास मजैत रहब, तो तोरा अपन वही में पी छी। आ फोन नहि आयल छल घरे से? नहीं। कथी कहैत होतै हमरा? हौ बाबू, ओते नहीं सोचा ना। कथी, हम तोहर बेटी नहीं छियो? केना खोजैत होतै बिलटौआ के कनिया बिलटौआ हमरा? कुछ नहीं खोजैत होतो। जमाई के फोन आलो। हेलो। हाँ हाँ, ओते बात तो छोड़ू, पहिने सुनू सीरियस बात। हाँ ये खा लेलियै। हाँ सुनू ना, कहै छी बिलटौआ के बाप के ने लऽ एली अपना घरे। ए भैया के ला कहै छी, ओहन के ओ भैया कह के लायक नहीं, बिलटौआ कहू ने। हाँ लऽ एली बाबू के अपना घर फुसला पनिया के। आब ये जमीन अपना नाम पर करबा के रहबै। सुनू, कहि दै छी, जमीन हम अपने नाम पर करबै। अहाँ विदेश छी तऽ अहाँके नाम पर जमीन जाकऽ होतै कथी? नीक नीक खाय पियै ला देबै, अहाँ टेंशन के लै छी? अरे हम अहाँके कम सातिर बुझाइ छी? देखियौ ने, ओकरा जिन्दा एना कऽ कऽ फुसलेबी ने से पतो नहि चलतै से हमर बेटी हमरा चुतिया बनबैया। ए पहिने 3-4 दिन बढ़िआँसँ फुसलबै छियै, खियबै पियबै छियै, आ ताहिके बाद जमीन अपना नाम पर करबेबै। अब एते जे जमीनके नाम कहबै तऽ जानि नहि जेतै। होतै होतै, यहाँ माइंड पूरा फ्री कऽ के राखू ने, ये ले अहाँके वाइफ छिते सब चीज हैंडल करला। ए बेसी ब्यूटीफुल हमरा नहि कहू, राखू फोन। हाँ जाइ छी बाबू जी के कनिका सेवा कर। हाँ ये हमर बाबू ने सोचि कऽ ओकर नाम बिल्टौआ रखने है, आब कोई नहीं ओकरा बिल्टौआ रियल में बनबा सकलकै तऽ हमही बनेबै नहि। होतै लू, बाय, गुड नाइट। हाँ महारानी सुतल छी हमरा बजा कऽ। हे उठू ने, कथी भेल? कथी लए बजेलियै? अहाँके फोन केला 1 घंटा भऽ गेलै तऽ सुतू नहि तऽ की करू? एना घुसै किया रहल छी अहाँ? आइयो की हम बड खराब की भेल से? घरमे तऽ हमरा दुख देबे करै छी आ उनटे बाप के दशा करै छी घरमे, आ चौक चौराहा जाके हीरो बनै छी। हम बड खराब। कथी अहाँ बाजि आलतू फालतू बात से हमरा लग नहि बाजल करू। कथी भेल? कथी बाजै छली चाह दोकान में जाकऽ? के कहलक अहाँके? कैला बात छुपल रहै छै? घर से बाहर आयल हमरा खराब साबित करऽ के कोशिश कर रहल छी। कथी चल रहल है अहाँके दिमाग में? रमोल वाली, बेसी दिमाग खाए वाला काज हमरा लग अहाँ नहि करू। कतऽ रहै छियै आइ काल्हि? कतऽ रहबै? काज पर रहै छियै। कतऽ रहबै? बहुते बड़का काज करऽ लगलियै आइ काल्हि अहाँ, एना तऽ नहि करै छलियै। देख रमोल वाली, होश में रहबै तऽ रह, आ बेसी लबर पानी करबै तऽ हमरा तोरा मर। कतऽ गेली बाबू? नहि गेलै, हमरा थाहो नहि लगलै किछु। अहाँ तऽ घर ही छलियै, अहाँ नहि देखलियै? हम देखती तऽ हम थोड़ा के नियत करती, आई रोकती ही नहीं जैती तऽ। कहबो नहि केलक। कहाँ? कथी भेलै? झगड़ा कर भाई। झगड़ा कैला करी? तोरा ठोर चाट के मार देब। छोड़, कथी तू करै छह? छोड़, अरे छोड़, ए, सुन ने पहिले कथी नौटंकी होई घर में रे। छोड़ पहिले, छोड़। तू हमरा घर में बिना पूछने कैले एले? तोरे घर हो, हमर घर नहीं है। तोरा कहै छौ घर के बहुत कोन रंग के आदमी छ हो? तो कथी तोरा मन में फुराय से कहा त पहिने, छोड़ हैं, कथी तोरा मन में फुराय? रह तो ही सब घर में, हम एक सेकंड नहीं घर में नहीं। कोन रंग के आदमी छ? दीदी चुप ना भैया, केना करी अइसन के बतासन कासन के करी? हे बाबा, यहाँ काल ओकरा कथी चढ़ल दिया बक्की जान गेलै चिचियानी वाला के। कैला झगड़ा करी अहाँ साथे? हम नहीं कुछ बुझै छियै। बाबू नजर आयल कतौ? सुर बाबुए के टेंशन में तो हमहू छी, कहाँ देखी छी बाबू के हम कतौ। धनिकलाल, हमरा किनका ढिमकी के फोन लगाओ, ढिमकी के फोन लगाओ। ढिमकी बनाए घरे बौआ कहे चले दुनू के जाय देखल गैया। ढिमकी के, ढिमकी के फोन। अहाँ घर में नहीं छलिए? नहीं देखलिए या। हेलो ढिमकी। हाँ बाबू के केना चुप पे लऽ के चलि गेली, हमरा सबके कहबो नहि कैलियै? कोन लाज अहाँ फोन केलिए? अहाँके साफे लाज बुझाबऽ कि नहि? केहन बात बजै छी बौआ, हम अहाँके किछो कैलियै जे ओना बजै छी? ओहि लऽ तऽ चैनसँ खाय लए नहि दै छलियै बाबूके। अभी तऽ हम लऽ एलियै तऽ बेसी माया दरेक देखबै छियै। हमरा यहाँ सबसँ बात करऽ के लेल हलो हम बाबूके दै छी। अच्छा दियौ ने, दियौ ने। नहि अबै बाबूजी, केहन बात बजै छी अपने? सुनू ने, ऐठ देलकै। कथी कहलक? पूर्वा कही बोलू नहीं अबे, हम अपना बेटिए ले रहब। तोरा सबके बोलू भारी लागि गेल छली हुआ। बाबू तऽ चलि गेली नीक करके, ई हल्ला काँय किच सब तऽ बढ़िया भेलैया ना। हो नहि कोनो बात, बहिने लग गेल ही ने। अरे कतौ रहती ने तऽ नीक से रहो बाबू, हम सेहे बुझ। उहे तऽ नीके से रहते ने भैया। हल्ला करी, एगो बेटा कपूत भऽ गेलै आ एगो बेटा निकम्मा भऽ गेल के काम उम नहि करी तऽ कथी करत बाबू? बाबू तऽ अपन कतौ पेट पाले ही ना। नहि, अहाँ अब भैया के भर पर हम ई घर नहीं छोड़ सकै छी। रे काम हम नहि करै छली लेकिन ई थोड़ी कि हमरा कतहु काम नहि भेटतै। अब एहि घरके जिम्मेदारी हम उठब, हमरा जतऽ जे काम मिलतै हम से काम करबै। हम ई घरके पूरे जिम्मेदारी हम अपना ऊपर लै छी आइसँ। कहले से नहीं हो भी करहु पड़ी। हम करबै, अहाँ चिंता नहि करू भौजी।